अहाँ मधुबनी शहर के लोग के डरा रहल छियनि। हम मधुबनी शहर के लोग के चेता रहल छियै। नहीं, डरा रहल छियै। चेता रहल डरा रहल छियै। ना ना ना, एकदम सावधान कर रहल छियै। तऽ चोरि के बात छै, 5 करोड़ चुनाव में खर्चे बाप बाप करते। जे दिन जे दिन शपथ लेतै ने, ओकर अगला दिन से कहते रे कोन पोखरि बेचियौ, ओकर अगला दिन से कहते रे कोन सड़क कब्जा करियौ। कहै छै पग पग पोखरि पग पग माछ वाला छलैया कहानी, सब पोखरि बेचने जा रहल है, एक एक टा के पोखरि भरि के बेचने जा रहल है मधुबनी के। आरोप है। सच्चाई है सर, आरोप छै। आरोप कैसे अहाँ नहीं, अहाँ कहू जे अहाँके जनता से पूछि लिअ, एखनो पोखरि 5टा भरा रहल है मधुबनी में। अहाँ पत्रकार छी, अहाँ से हम कहि रहल छी। ओहि पद में 18 लाख के तो होर्डिंग लगा देलको, प्रतिदिन दारू पार्टी करै छौ, तऽ अहाँ बुझियौ कतऽसँ निवेश जे अहाँ बिजनेस में करबै। तऽ एक आरोप लगबै छी अहाँ। हम आरोप नहि लगा रहल छी, हम अहाँके मैथमेटिक्स के थ्योरी बता रहल छी जे अगर अहाँ 5 रुपया बैंक में रखै छियै तऽ उम्मीद करै छियै जे 7 रुपया हमरा भेटत। चुनाव में जे 1 करोड़ लगा रहल छथिन हुनका उम्मीद छनि जे हम 2 करोड़ कमायब। कतऽसँ कमायब? नगर छठि में छलहुँ हेँ मधुबनी। हाँ, छलहुँ हेँ। पिछला 10 साल में ई पहिल छठि भेल जे सफाई कर्मचारी सब एहिबेर सड़क नहि साफ केलकै। जतेक प्रत्याशी सब छथि, हाँ। ई बात तऽ सब गोटे कहै छथि जे हम नाला के ठीक कऽ देब, हम सड़क के ठीक कऽ देब, शहर के जे अव्यवस्थित जगह सब अछि ओकरा ठीक कऽ देब। तऽ ओहिमे रणधीर झा के जे छै से कोन आवश्यकता छै? एकटा होइ छै जे अहाँ एकटा पर्ची छपेलहुँ आ पर्ची पर लिख देबै जे स्वच्छ करेंगे, स्टेडियम बनाएंगे, स्कूल बनाएंगे, अंगा देंगे, टोपी देंगे, गंजी देंगे, सब देंगे। ओ पर्ची पर लिख लेनाइ आसान छै। What is your blue print, अहाँ केना करबै से बहुत इंपॉर्टेंट छै। अहाँ लग अइ? हम एक्जैक्टली हम कहि रहल छी। अहाँ हम घरमे सफाई के करै छथि, घरमे साफ केना रहैया, जे घरके सफाई करै छथिन हुनके ने जिम्मेदारी रहै छनि जे सफाई केना हेतै। मधुबनी नगर निगमक चुनाव ज्यों ज्यों नजदीक आबि रहल अछि, प्रत्याशी के धड़कन त्यों त्यों बढ़ि रहल अछि। धमगज्जर चुनावक लेल धमगज्जर प्रत्याशी सब मैदान में उतरि गेल छथि। बता दी जे मेयरक चुनाव के लेल अपने सब जगह जगह पर बड़का बड़का होल्डिंग देखैत हैब। प्रत्याशी के होल्डिंग लगला से बड़का प्रत्याशी होइत अछि या कि प्रत्याशी के पहचान एक पैघ होइत अछि। तमाम तरहक बात हम अहाँके सोझा करब। हम आइ जतऽ पहुँचल छी ओहि प्रत्याशी के जगह जगह होल्डिंग मधुबनी शहर में एखन धरि नहि लागल है, मुदा सोशल मीडिया कही आ जनसंपर्क कही जगह जगह जाकऽ प्रत्याशी के रूप में लोग के बीच में प्रखर रूप से अपन दावा रखै छथि। रणधीर जी छथि जे मधुबनी शहर के लेल मेयर प्रत्याशी के रूप में दावा ठोकने छथि। ताहिमे रणधीर झा कतेक खरा उतरता, रणधीर झा कतेक एहि शहर के लेल बढ़िया से बढ़िया व्यवस्था करता, एहि के लेल हम इनका सीधा सीधा कड़वा सवाल पूछबै। तो बहुत दिन से देख रहल छलहुँ हेँ जे अहाँ लग जगह जगह डोर टू डोर कंपेन कऽ रहल छी। आइ अहाँ से पूछऽ चाहै छी जे ओहि जगह पर छियै कि नहि? सबसँ पहिले तऽ सुन्दर बाबू अहाँके बहुत बहुत धन्यवाद। मिथिला दस्तक के देखनिहार जतेक लोग छी अहाँ सब गोटा के हमर प्रणाम। रणधीर झा के मेयर प्रत्याशी के रूप में लोग सबके बीच में कतेक पॉपुलर भऽ रहल छथि? देखियौ, ओना अहाँ देखैत हेबै, अहाँ जेना एखन इंट्रोडक्शनमे कहलियै जे जतेक उम्मीदवार छथि ओ मतलब चौहद्दी जे मधुबनीके छै ताहिमे सब उम्मीदवारके 100-100 150-150 होर्डिंग लागल छनि। हमरासँ काल्हि एक आदमी पूछैत रहै जे भैया अहाँ किया नहि लगेने छियै होर्डिंग? हम कहलियै हौ जीबै छी, हमरा देवाल पर किया लटकबै छह? जीबैत आदमी नहि लटकैया देवाल पर। 1.25 लाख मतदाता छथिन मधुबनीके, डेट एखन फाइनल नहि भेलैए, लेकिन हमरा उम्मीद है जते टाके ज्योग्राफी छै हम ओनाही पैरे घुमि जायब तऽ हमरा होर्डिंग पर झूठो देवाल पर किया लटकायब, एखन माला किया चढ़ायब हमरा अथी पर? तऽ ओकर आवश्यकता नहि छै। छोट चुनाव छै, 1.25 लाख लोगक चुनाव छै, मधुबनीके भविष्यके चुनाव छै। एकटा शब्द छै अंग्रेजीमे CUSP, cusp. Madhubani cusp पर ठाढ़ छै जे एहि कात या ओहि कात किम्हर जायब, फैसला करू। तऽ हमरा लागल ई हमर अपन मोरालिटी कहलक जे ई सही समय छै जे अहाँ भले चुनावी राजनीतिके हिस्सा नहि छी, अहाँके राजनीति नहि अबैए, लेकिन अगर अहाँ चुप रहबै, सब आदमी चुपे रहतै, सब आदमी कहतै दौ जे करऽ छै से करऽ दही, तहन तऽ बिका जेतै, सब कनतै, पानि खतम भऽ गेलै, गन्दगी छै, पोखरि खतम भेल जा रहल छै, माफियागिरी छै, सामान्य आदमीके जिनाइ मुश्किल छै। अगर अहाँ कोनो उचित बात बाजि दियौ तऽ अहाँके घेर कऽ मार। जतेक प्रत्याशी सब छथि, हाँ। ई बात तऽ सब गोटे कहै छथि जे हम नाला के ठीक कऽ देब, हम सड़क के ठीक कऽ देब, शहर के जे अव्यवस्थित जगह सब अछि ओकरा ठीक कऽ देब। तऽ ओहिमे रणधीर झा के जे छै से कोन आवश्यकता छै? नहि तऽ देखियौ, एकटा होइ छै जे अहाँ एकटा पर्ची छपेलहुँ आ पर्ची पर लिख देबै जे स्वच्छ करेंगे, स्टेडियम बनाएंगे, स्कूल बनाएंगे, अंगा देंगे, टोपी देंगे, गंजी देंगे, सब देंगे। ओ पर्ची पर लिख लेनाइ आसान छै। What is your blue print, अहाँ केना करबै से बहुत इंपॉर्टेंट छै। अहाँ लग अइ? हम एक्जैक्टली हम कहि रहल छी। अहाँ हम घरमे सफाई के करै छथि, घरमे साफ केना रहैया, जे घरके सफाई करै छथिन हुनके ने जिम्मेदारी रहै छनि जे सफाई केना हेतै। मतलब की कहऽ चाहै छियै? कहऽ के ई मतलब अइ जे मधुबनीके साफ सुथरा राखऽके जिम्मेदारी के छै, ककर छै? सफाईके टीमके छै, जाहिमे सफाई कर्मी लोक छथि, जाहिमे सफाईके विभिन्न टीम छै। तऽ मतलब अहाँ कहऽ चाहै छी जे सफाई टीमके बारेमे नगर निगममे जे केओ एता हुनका पर विशेष ध्यान नहि देथिन की? ध्यान नहि देथिन, जान मारऽ पर लागल छथिन। अहाँ छठिमे छलहुँ हेँ मधुबनी? हाँ छलहुँ हेँ। पिछला 10 सालमे ई पहिल छठि भेल जे सफाई कर्मचारी सब एहिबेर सड़क नहि साफ केलकै। किएक नहि केलकै? किया तऽ ओकरा 4 महीनासँ दरमाहा नहि देने रहै। अहाँ बुझियौ ने, अहाँ तऽ पत्रकार छी, अहाँके बात बुझक चाही। सफाई कर्मचारी तऽ चतुर्थ वर्गीय कर्मचारी भेलै, गरीब लोक भेलखिन, सब कतऽ कतऽ रहै छथिन, दलित वर्गके अधिकांश ओहिमे आदमी छै। हँ, अहाँ ओकरा दरमाहा नहि देबै, 7 हजार 8 हजार तऽ काटि लै छियै, बेईमानी करै छियै, ताहिपर सँ पाइ नहि देबै, ओ किया करत साफ? जे सफाई कर्मचारी छै ओ वोट बैंक नहि छै। मधुबनीमे जे झाड़ू लगबै छथि, मधुबनीके जे नाला साफ करै छथिन, मधुबनीके जिम्मेदारी जिनका छनि जे चकचक करै, ओ वोट बैंक नहि छथिन। ओ 2 4 500 आदमी छथिन, तऽ हुनका पर ककरो ध्याने नहि छै। जतऽ वोट बैंक छै ततऽ दारू बटा रहल छै। ओकर जे पारिवारिक स्थिति छै जी, ओकरा सुधार केलासँ मधुबनीके कोन तरहसँ सुधार भऽ सकै छै? देखियौ, जेना अहाँ पत्रकारिताके स्टैंडर्ड केना ऊपर हेतै, जहन पत्रकार नीक हेता, जहन पत्रकारके जीवन बढ़िआँ हेतनि, तहन ओ बेईमानी नहि करथिन। एकटा बात कहि रहल छी, तहन मधुबनी से सुन्दर भऽ जेतै। हम कहि रहल छी, सफाई कर्मचारी जे मधुबनीमे झाड़ू लगबै छथिन, वएह नाला साफ करै छथिन, अहाँ हुनका पाइए नहि देबनि। अहाँ बुझिते नहि छियै, 10,000 मने बेसिक जे मजदूरी छै भारत सरकारके बनायल 380 रुपैआ प्रतिदिन, अहाँ ओ नहि दै छियै सफाई कर्मचारीके। यौ जी, अहाँ मेयर के चुनाव लड़ऽ लए जा रहल छियै कि समाज के व्यक्ति विशेष के बारे में लड़ऽ लए जा रहल छियै? नहि, हम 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 ई गुत्थीके सुलझा दी। नगर निगम के सबसँ प्रमुख जिम्मेदारी छै नगर के साफ सफाई, नगर के स्वच्छ रखनाइ, नगर के सुन्दर रखनाइ। ई जनता अहाँके बुझता? अहाँके माध्यमसँ बुझाबऽके प्रयास कऽ रहल छियनि। नगर के निगम के सबसँ जिम्मेदारी नंबर 1, 80% प्रॉब्लम ओतहि खत्म भऽ जाइ छै। अगर साफ रहै, नाला साफ रहै, रोड साफ रहै, सुन्दर रहै, तऽ लोक कहथिन वाह केहन सुन्दर। के करतै, के करै छै? तऽ अहाँ पर ट्रस्ट केना करता जनता? वएह हम सुनू ने, हम कहि रहल छी, सफाई कर्मचारीके अहाँ ततेक दुर्दिन कऽ देलियै, ठेकेदार पर दऽ दै छियै, ककरो हाथमे 3000 रुपैआ पकड़ा दै छियै, ककरो हाथमे 4000 दऽ दै। हम जहन गेलहुँ सफाई कर्मचारीके मोहल्लामे आ हुनका सबसँ बात केलहुँ, सप्ताह टोल गेलहुँ, आरो 3-4 टा एरियामे छथिन जे सब रहै छथिन, तऽ व्यक्तिगत रूपसँ बतियेलहुँ तऽ गारि देनाइ शुरू केलकै। ओ सब कहलकै पैसा काट लेता, हम काहे ला झाड़ू लगाएंगे, हम काहे ला साफ करेंगे। अहाँ ई बात बुझियौ। तऽ ओकर कारण की छै? हमरे अगर केओ दरमाहा नहि देत तऽ हम किया काज करबै, मंगनीमे किया काज करबै? मतलब कहऽ चाहै छी जे मधुबनीके सुन्दर बनाबऽ चाहै छी तऽ जिनका माध्यम से मधुबनी सुन्दर रहैया तेकर दिन के छै या हुनकर जे छै स्थितिके सुधार करऽ चाहै छियै। मधुबनीके सफाईके जिम्मेदारी सफाई टीमके छै। सफाई टीममे 100 200 500 परिवारके जे लोक छथिन, हुनकर जीवन स्तर अहाँ सुरक्षित करियौ ने। हुनका कहियौ जे आप मधुबनी को बढ़िया रखिए, हम आपका जीवन बढ़िया रखते हैं। आप जो है सो इंश्योर कीजिए कि कोई नाला गंदा ना रहे, कोई सड़क गंदा ना रहे, हम इंश्योर करते हैं कि आपको रुपया का दिक्कत नहीं होगा। तैं हम कहलिए नगर निगम के, हम जे सफाई कर्मी से गेलहुँ, हम कहलिए यौ अहाँसँ हम एकटा वादा लेब, अहाँके हम 5टा वादा करै छी। 5टा वादा केलियनि हम। की की छै? प्रथम वादा छै जे कोनो सफाई कर्मचारी के 10,000 से कम तनख्वाह नहि रहत। अगर हम चुनै छी तऽ 1 अप्रैल 2024 से 23 से 10,000 से कम किसी झाड़ू वाली को नहीं देंगे पैसा। 1 नंबर 2 हम कहलियनि जे अहाँ सबके सबसँ बड़का शिकायत ई अइ जे 4 4 6 6 महीना अहाँ सबके सैलरी रोकि दैया। किया तऽ नगर के जे पाइ होइ छै, होल्डिंग टैक्स के जे पाइ अबै छै, ओहिसँ सैलरी अटैच ई सब नहि केने छै। ई सब सैलरी चोर बनोल सब रहै छै, ई सब सैलरी अटैच कऽ दै छै सरकारी योजनासँ। 6ठम वित्त पे कमीशन, 15th वित्त आयोग, केंद्र देत, राज्य देत, मशीन खरीदऽ लेल तऽ ओहिमे सैलरीके पाइ दऽ देब, एना कऽ कऽ ई सब हिसाब किताब करै छै। हम कहै छियै जे शहरके जे रेवेन्यू छै 10 करोड़ 8 करोड़ 15 करोड़, ओ शहरके रेवेन्यू खर्चा हेतै सफाई कर्मचारीमे, अहाँ करियौ ने, बाँकी योजनासँ बाँकी काज करू। तऽ हम कहलियै दोसर अहाँके 7 तारीख तक दरमाहा हम दऽ देब। कॉर्पोरेट जेना 1 तारीखसँ 7 तारीखके बीचमे अहाँके चाहे एजेंसीके मार्फत हुए चाहे डायरेक्ट हुए, अहाँके हम दऽ देब। नंबर 3 हम कहलियनि जे अहाँ सब एहन काज करै छियै जाहिमे गंदगी छै, जाहिमे जीवन लागल रहै छै, धूल है, गंदा है, स्वास्थ्य पर असर पड़ता है। आप लोग सरकारी सदर अस्पताल में जाते हैं, इलाज नहीं होता है सरकारी अस्पताल में। तो हम बोले आपको आवश्यकता नहीं है, हम आपको 5 लाख रुपए का हेल्थ इंश्योरेंस देंगे जिसका प्रीमियम नगर निगम बढ़ेगा। क्रिब्स में जाइए, पटना के किसी हॉस्पिटल में जाके बढ़िया से इलाज करिए। ई भऽ गेल 3। 4 हम कहलियनि जे एखन अहाँ अहूँ कवर केने रही, हरलाखी में 4टा सफाई कर्मचारी के मृत्यु भऽ गेलै सफाई के क्रम में। ई घटना हमसब देखलियै, भगवान नहि करे ककरो होय, ककरो जीवन एहन खराब होय, बट बाई चांस अगर कोनो दुर्घटना होइ छै, अगर कोनो सफाई के क्रम में केओ किनको मृत्यु भऽ जाइ छनि, तऽ ओ 4 लाख तऽ एक्स ग्रेसिया सरकार दै छै। मधुबनी नगर निगम की दै छै? किछु नहि। हम कहलियै जे 10 लाख रुपैआके अहाँके जीवन बीमा प्रतिवर्ष नगर निगम प्रीमियम भरतै, तऽ 4 भऽ गेल। 5 लाखके हेल्थ इंश्योरेंस आ 10 लाखके अहाँके हम जीवन बीमा देब, बच्चा सुरक्षित रहत। आ पाँचम सबसँ पैघ बात हम कहलियनि जे अहाँके लाइफ परिवारके केना मजबूत कयल जाय, तऽ शिक्षा छोड़िकऽ हमरा दोसर कोनो रास्ता नहि सुझाइए। शिक्षेसँ मजबूती छै, भविष्य मजबूत छै। तऽ अहाँके हम गेलियै जेना कंजर टोल, तऽ देखलियै बच्चा सब ओनाही घुमैत रहै। हम कहलियै के अहाँ तोहर सबके बच्चा घुमै छौ, पढ़ै किया नहि छौ स्कूलमे? तऽ नहि नहि जाते हैं सरकारी में पढ़ाई नहीं होता है। हमरा तखने हमरा दिमागमे आयल, हम कहलियै अगर 100 परिवार 150 परिवार का आदमी मधुबनी नगर निगम में सफाई का काम करता है, तो उसके बच्चों को अंग्रेजी स्कूल में पढ़ाने की जिम्मेदारी नगर निगम लेगा। मेरे पास फंड है। भारत सरकार और राज्य सरकार आयोग के मार्फत से शिक्षा में स्कॉलरशिप के लिए पैसा देती है। मुझे दिमाग लगाना पड़ेगा कि मैं अपने गरीब दलित के बच्चों को अंग्रेजी स्कूल में कैसे पढ़ाऊँ, सरकारी स्कूल के भरोसे नहीं। मैं बात करूँगा मधुबनी के अंग्रेजी स्कूलों से, मैं उसका फीस दूंगा। 5 वादा है मेरा। हम आपका जीवन स्तर सुधारेंगे, आपसे 2 वादा लेंगे। क्या क्या? आपसे 2 वादा लेंगे। जिस समय पर हम कहेंगे, जो हम स्केड्यूल बनाएंगे साफ सफाई का, कि ट्रैफिक डिस्टर्ब ना हो, नाला सफाई का, उस पर आप करेंगे सुबह में और शाम में। 2 बार आप हमको 2-2 घंटा का, 3-3 घंटा का टाइम दीजिए शहर के लिए। शहर में एक धूल नहीं रहना चाहिए, किसी महानगर से ज़्यादा चकाचक होना चाहिए। हाथ उठा के सब बोला कि सर जे अहाँ 5टा वादा के लिए, से अगर ई 5टा वादा भ जाइ छै तो अहाँ जते काल कहबै तते काल काज करबै। कहने का मेरा मतलब ये कि सफाई गंदा अपना शहर इसलिए है क्योंकि जो जिसके पास साफ करने की जिम्मेदारी है उसका जीवन गंदा कर दिया है नगर निगम। ई तऽ अहाँके प्रमुख रूप से जे अहाँके मुद्दा अछि मधुबनी के स्वच्छ रखऽ के लेल, ओहि स्वच्छ रखऽ के लेल जे 5टा प्रिंसिपल लेलियै ताहिमे तऽ बहुते लोकसँ अहाँ दुश्मनी लऽ लेबै, कारण जे गोटे हुनकर अधिकार के खाइत हेथिन या हुनका जे छै से सही रूपसँ जे छै अधिकार नहि मिल देबऽ नहि चाहै छै, तऽ ओहि तरहसँ तऽ अहाँ बहुते लोकसँ दुश्मनी लऽ लेबै, पैदा लऽ अहाँ लेबै। ईमानदार पत्रकार छी, हमरा खोजी पत्रकार सेहो छी। हमरा आग्रह है अहाँसँ जे एहि मामलामे कनि पता करियौ चोरबा सब करै की छै। हम बजै छी खुलि कऽ, हमरा कोनो डर नहि। की करबै भाइ, गोली मारि देबै? हम महात्मा गांधी हमरा आँखिके सामने आबि जाइ छै तऽ धोती पहिर कऽ घुमैत रहथिन भरि इंडियामे, हमरा कथी लए डर लागत? हम स्कूटी लऽ कऽ घुमै छी भरि मधुबनीमे, ओ बात नहि छै। 150 आदमी को तनख्वाह देता है आ 300 आदमी का बिलिंग करता है आ 150 का पैसा खा जाता है, पदाधिकारी से लेके इलेक्टेड बॉडी तक बांट लेता है। ये चुप काहे थे इतना दिन? हम चुप नहीं, हम तो बोल रहे हैं। दिक्कत ये है कि आपके आवाज़ को दबा दिया जाता है। ये लॉबी ऐसा है, ये लॉबी ऐसा है, इसमें राजनेता हैं, इसमें भूमाफिया है, इसमें स्थानीय पॉलिटिक्स है, इसमें कास्ट पॉलिटिक्स है। ये 1000, 2000, 1500 लोगों का लॉबी है जिससे सामान्य मधुबनी 1.25 लाख 2 लाख जनता डरती है। कौन करे अपना दो भाई रह जना हमरा कहलहुँ, हमरा पाई कमाने के लिए मधुबनी नगर निगम चुनाव में हम नहीं आए हैं। झूठ, सुनू ने। सफेद झूठ। ठीक छै, ओ तऽ ओ 5 साल बाद इंटरव्यू लेब अहाँ, तऽ हमरा कहि देब। 2टा चीज कहि रहल छी, 22 हमर प्रथम आ आखिरी बेर चुनाव अइ। कोनो चीज जे होइ छै से एक्सपेंडिचर इनकम वाला बात छै। अहाँ एकटा बात हमरा शुरुआत केने रही अपना सब मीटिंगसँ कि देखू कते होर्डिंग लागल छै। एक आदमी अगर 500 होर्डिंग लगेने छै तऽ ओकर खर्चा जोड़ियौ। एक आदमी अगर प्रति चुनाव जीतऽ के लेल तऽ होर्डिंग लगाबऽ ने पड़ै छै ने। वएह हम कहि रहल छी। तऽ चुनाव जीतऽ लेल नहि होर्डिंग लगबऽ पड़ै छै यौ, चुनाव जीतऽ लेल वोट लेबऽ पड़ै छै। वोटमे पाइ कऽ अहाँके वोट ले दै छै। जनता अहाँके बात सुनता तहन ने। हँ। एहिठाम बहुते प्रत्याशी सब छथि जे जहिया चुनाव हेतै ओहिसँ पहिने जे छै मैनेजमेंट जे हेतै ओहिमे तऽ रणधीर झा हवा भऽ जेता। हम कहै छी जे आदमी व्यक्ति जे छै तकरा वोट देबऽके संविधान अधिकार देने छै। रामसुंदर जीके सेहो, रणधीर जीके सेहो। वोट देबऽ जखन हम जाइ छियै तऽ भारत सरकार हमरासँ पाइ नहि लगैए, हमरा पाइ तऽ नहि मङ्गैए, मुफ्तके अधिकार छै जे अहाँ जाकऽ दियौ वोट। हम ई बात तऽ हमर की काज अइ, हम कहि रहल छियै, लोकके बता रहल छियै जे जे व्यक्ति प्रतिदिन 40,000 खर्च ओहि पद लेल कऽ रहल छै, जे पदके दरमाहा छै 30,000, 5 सालमे मात्र 18 लाख ओकरा कमाइ छै। वा सफेद कमाइ 5 सालमे 30,000 महीनाके, 3,60,000 सालके, तऽ 36 पंचे 180, ए 18 लाख रुपया 5 सालमे। तऽ 18 लाख जे पदके कमाइ छै ओ 18 लाख रुपया 5 सालमे, तऽ 18 लाख जे पदके कमाइ छै ओहि पदमे 18 लाखके तऽ होर्डिंग लगा देलकौ, प्रतिदिन दारू पार्टी करै छौ। तऽ अहाँ बुझियौ कतऽसँ निवेश जे अहाँ बिजनेसमे करबै तऽ एक आरोप लगबै छी अहाँ। हम आरोप नहि लगा रहल छियै, हम अहाँके मैथमेटिक्सके थ्योरी बता रहल छी जे अगर अहाँ 5 रुपया बैंकमे रखै छियै तऽ उम्मीद करै छियै जे 7 रुपया हमरा भेटत। चुनावमे जे 1 करोड़ लगा रहल छथिन हुनका उम्मीद छनि जे हम 2 करोड़ कमायब। कतऽसँ कमायब? नगरपालिकामे कमाइ कतऽ छै? सफाई कर्मचारीके तनख्वाह, नाला, सड़क, झाड़ू, इएह सब ने छै, शौचालय, प्रधानमंत्री आवास योजना। मधुबनी के जे वोटर हेता जी। जे चुनाव के समय में जी। कोन तरह से निर्णय लेथिन जे रणधीर झा के हम चुनी या कि आन जे छै से उम्मीदवार छथि हुनका चुनी? रणधीर झा महत्वपूर्ण नहि छथिन। कनी दिनके बाद रणधीर झा मरि जेता। रणधीर झा सन सन सैकड़ों रणधीर झा हेथिन। महत्वपूर्ण मधुबनी छै। मधुबनी मधुबनी के मधुबनी आइसँ 500 साल पहिले, 5000 साल पहिले सेहो जे आगू 5000 साल पहिले रहतै। हमर शहर अइ, हम अमेरिकन भऽ जाइ, हम कतबो पैघ आदमी भऽ जाइ, लोक पूछत कतऽ घर अइ यौ, तऽ की कहबै? कहबै जे मधुबनी घर अइ, मधुबनी वाला। तऽ हमर जे मधुबनी अइ, जे जलके केन्द्र छलै, जे कहै छै पग पग पोखरि पग पग माछ वाला छलैया कहानी, सब पोखरि बेचने जा रहल अइ, एक एकटा के पोखरि भरि कऽ बेचने जा रहल अइ मधुबनी के। आरोप अइ, सच्चाई अइ सर, आरोप छै। आरोप कैसे अहाँ नहि, अहाँ कहू जे अहाँके जनतासँ पूछि लिअ, एखनो पोखरि 5टा भरा रहल अइ मधुबनीमे। अहाँ पत्रकार छी, अहाँ हम कहि रहल छी, 5टा पोखरि देवाल घेर कऽ एखनो भरि रहल अइ मधुबनीमे। की कहऽ चाहै छी से? पोखरि अगर खत्म भऽ जायत तऽ वाटर बेड खत्म भऽ जायत, चापाकल खत्म छै कि नहि पूरा मधुबनीमे? एहिसँ जनता के जे छै से मधुबनी के जनता के की फर्क पड़तै? नहि पड़तै, पानि नहि भेट रहल छनि। मधुबनी के जनता गर्मी में बाप बाप त्राहिमाम रहै छथिन, पानि नहि भेटै छनि। 3 साल पहिने देखने रहियै जे मधुबनी शहर में पानि के अभाव भऽ गेल। एखनो पानि के अभाव छै। एहिबेर वर्षा भेलै अहाँके बुझा रहल, एखनो मई में अप्रैल में आयत अहाँके एकोटा कल नहि चलत गिलेशन रोड के। पूरा गाँव गाँव में अहाँ देखबै कल सुखा गेलै। किया? राक्षसी प्रवृत्ति के आदमी पाइ दुआरे किछु करऽ लेल तैयार छै। पोखरि बेच दे, झाँखरि बेच दे, जे मन होइ छै से कर। किया? 1 करोड़ कमा लेब, 1.5 करोड़ कमा लेब, प्रतिदिन दारू के पार्टी चलतै, इएह नहि उद्देश्य छै यौ। मरि के रहल छै। अहाँ जे कहलहुँ जे किया अहाँके बात सुनता, हमरा की छै, सबगोटा सुगरमे रहब, हमहूँ सुगरमे रहब, सबगोटा प्यासल बोतलके पानि खरीदब, हमहूँ बोतलके पानिमे खरीदब। ई मधुबनीके एकटा सामूहिक डिसीजन होबाक चाही जनताके। यौ एहने भविष्य हेतै हमर सबके बच्चा 25-30 सालके बाद कहानीमे सुनतै जे एतऽ पोखरि होइ छलैए। दिल्लीमे जे 2010 मे जे बच्चा जन्म लै, ओ कहानीमे सुनै छै जे दिल्लीमे 800 पोखरि छलैए। हमर सबके मधुबनीके बच्चा सबसे ओ खिस्सामे सुनेबै जे एतऽ पोखरि छलैए 200। तो जनता को बेवकूफ़ समझना, जनता को कि उनको कुछ नहीं आता, सब देख रहा है। मैं जहाँ जहाँ घूमता हूँ सब कहता है कि यो अहाँ अकेला चिंता करै छी, जाओ ने, वोट तो जतऽ पड़तै ततऽ पड़िए जेतै। माने कि चिन्ह रहा है कि कौन है इलेक्शन में, कौन 5 करोड़ का बजट खर्चा करने वाला है, कौन शराबियों का ग्रुप है, कौन जमीन बेच देने वालों का ग्रुप है। लागि रहल है जे लोग के अहाँ डरा रहल छी। नहीं, हम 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 लोग के हम हमर काज छै जागरूकता, इलेक्शन सही तर परिणाम तो एक आदमी जीतते। जो ये बात समझते हैं कि चुनाव के समय में ये सब होता है, उन्हीं के भरोसे, उनके भरोसे आप हैं, उन्हीं के भरोसे हो सकता है हमें। उनकी संख्या कम हो। नहीं, हम उसके भरोसे हैं जिसको 50,000 रुपया देने के लिए आप 15,000 रुपया ऑफिस खर्चा काट लिए। हम उसके भरोसे हैं जिसके 15,000 12,000 शौचालय में से आप 4,000 काट लेते हैं। यही धन पशु सब चुनाव में खिला पिला देते हैं गरीब आदमी को, एगो पन्नी या एगो पाउच, उसे 500 रुपया में वोट ठग लेते हैं। आप नहीं कीजिएगा, बिल्कुल सवाल ही नहीं उठता है। रण क्षेत्र, रण को जीतने के लिए क्या क्या लोग नहीं कर रहे हैं, और उसमें रणधीर झा ऐसा है नहीं कि कुछ नहीं करेंगे। चुनाव एक पर्व है, इस पर्व में सभी नागरिक समान रूप से हिस्सा लेते हैं। मंगनी का अधिकार है, जाके वोट दीजिए, खर्चा सरकार का होता है। मेरा जो खर्चा है वो ये है कि हम आप तक अपनी बात कैसे पहुँचाएँ, यही खर्चा है कि आप समझिए मेरी बात कि हम नीक लोग छी, हम अहाँके नहीं चोरी करब, 20% कमीशन नहीं लेब। अहाँके मधुबनी अइ, अहाँके नगर निगम में जे जे चोरि केलक है पोखरि, पूरा प्रयास रहतै जे रिकवर करी पोखरि, पोखरि झाँकरि, सरकारी कब्जा जमीन रिकवर करी। चलऽ नहीं देत। हम वएह ने कहलहुँ, अगर जनता मालिक छथि, अगर 1.75 लाख जनता अगर डिसाइड कऽ लेलखिन तखन ककरो बापके हिम्मत छनि जे हमरा रोकि लेता। लेकिन जनता अगर छथिन जे नहि पाइएवलाके वोट देबै, जे दारू पिया तकरे वोट देबै, चोरे बनौलके जीत देबै, तहन हमरा वएह ने हम कहलहुँ जे सबगोटा सुगरमे रहब तऽ हमहूँ सुगरमे रहब, सबगोटा गन्दगीमे रहब। अच्छा चलू, एते दिन अहाँ मधुबनी शहरके वॉच केलहुँ हैं, गली गली गेलहुँ हैं, कतेक वार्ड गेल है, लोग सबसे से बात भेल है, तो लोग के मोनोपोली के समझ के कोशिश के लिए या कि अहाँ के मुँह पर कहि देला जे हाँ हाँ जाओ जाओ हाँ ठीक से हम अहाँके वोट दऽ देब। हम अहाँके जतेक बात कहि रहल छी, ई एकोटा बात हम कहानी बना कऽ नहि कहि रहल छी, ई सबटा बात लोगक जवानी कहि रहल छी जे हमरा कहलथि है लोग सब, एतऽ के स्थानीय लोग सब। जितना चोर होगा वो मंदिर में सबसे ज़्यादा पूजा करेगा, अब नोटिस करिएगा, वो सबसे बड़का पुजारी होगा। अब देखेगा 1 लाख रुपया ले रहे बजरंग बली के, 1 लाख रुपया ले रहे काली मंदिर के, जै ठाम जेतै ओहि मंदिर के उद्धार केने जेतै। रे भाई, भगवान के आवाज से तऽ डरही। पोखरि मारै छी, पोखरि में जल जीवन छै, ओकर नीचा में एकटा दुनिया छै, यूनिवर्स छै, माछ छै, ककड़ा छै, 1 लाख जीव छै, ओकरा जहन अहाँ भरि दै छियै तब तऽ एकटा दुनिया खत्म कऽ दै छियै। अहाँ बचब कतेक पाइ पाइ करबै यौ, हमरा नहि चाही ओतेक पाइ। पाइ रहिता तऽ हम कतहु एकटा एम्प्लॉय छलहुँ, हमर वाइफो नौकरी करै छलथि हेँ, छोड़ि कऽ अबितहुँ दिल्ली। हम 2.5 लाख रुपया हम मधुबनीमे कतेक दिनमे कमायब? प्रति महीना नहि कमायब, 7 सालसँ नहि कमेलहुँ। तऽ पाइ हमर ऑब्जेक्टिव पाइ नहि अइ, पाइ हमरा ड्राइव नहि करैए। चेंज लोक कहै छै नहि मधुबनीमे नहि बदलतै, कहै छै कऽ कऽ देखा देब। नहि, आम आदमी अगर साथ देता, 5 लाख रुपया अगर मात्र हमरा चुनावमे खर्च हेतै तऽ हम कोनो ब्यूरोक्रेसीके सुनबे नहि ने यौ। हमरा ठेकेदारी टेंशन नहि ने रहत जे अपन आदमीके ठेकेदारी दही। शहर में सबसँ पैघ समस्या सब जे छै, जेना भेल ट्रांसपोर्ट भेल, जे आवागमन में आबऽ में अखनो जे छै से जगह जगह जाम लगैया, स्वास्थ्यके दृष्टिकोणसँ देखल जाय तऽ पार्किंग नहि छै। तऽ एहि दृष्टिकोणके देखैत मधुबनी नगर निगममे जहाँ आबै छी तऽ एहि 3टा बिन्दु पर हमरा अहाँसँ ओपिनियन लेबऽ चाहै छी, कोन तरहसँ सुरक्षा ठीक ठाक करब? ट्रैफिक हमर शहरमे अस्त व्यस्तके कारण ई छै, इन एबसेंस ऑफ रूल्स। आ जहन अहाँ कोनो नियम नहि बनेबै, जखन अहाँ कोनो चीज इन्फोर्स नहि करबै, जखन अहाँ लोकके ऑटोमोबाइलके डिसाइड नहि करबै जे अहाँके सीमा ओतऽ तक अइ, अहाँ एहि रूटपर चलू, अहाँ एहि रूट होइ छै ने, जेना दिल्लीमे देखबै बसके नम्बर छै, एतऽ ऑटो छै जकरा जे मोनमे हेतै गलीमे घुसा देतै, गड्डम गड्ड छै, केओ माय बाप नहि छै। In absence of rule you have chaos. Chaos, C H A O S, chaos माने होइ छै गड्डम गड्ड। तऽ जतऽ नियमावलीसँ लोक काज नहि करतै ततऽ हुले हुले हेतै, तऽ ट्रैफिको हुले हुले छै, जते काज देखबै सएह हुले हुले छै। My job is to ensure कि हर जगह नियमावली हो, चाहे मधुबनी के प्रशासनिक एस पी हो। बिहार सरकार का नियम है ट्रैफिक का, हर जिला में ट्रैफिक मुख्यालय बनाने का। मुझे नहीं पता कि इस दिशा में कहाँ तक आगे बढ़ी है। रणधीर झा अगर नगर निगम में आते हैं तो हम 3 महीना, 3 मंथ टाइम I will take. 4टा स्टेक होल्डर छथिन, ट्रांसपोर्ट एसोसिएशन छै, सड़क छै, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट छै आ नगर निगम छै। या तऽ 4टा आदमी छै, ई चारू आदमी मिलके बैसबै, 15 दिन 20 दिन बैसबै तऽ अहाँके नियम नहि भऽ जेतै। हे भाई ऑटोवाला तू अतै तक रहबी, एहिसँ आगू नहि एबही। बैटरी ऑटो अहाँ चलू, अहाँ शहरमे अहाँ पॉल्यूशन नहि करै छी, अहाँ बस अहाँ एक ऑटोवाला एक रूट पर चलतै, जेना बस होइ छै रूट। अगर अहाँके ऑटो अइ तऽ ई नहि जे अहाँ कतहु चलि जेबै, अहाँके हम एकटा रूट निर्धारित कऽ दै छी, बस स्टैंडसँ लऽ कऽ यहाँ तक आप चलेंगे, आप 20 बार 50 चक्कर यहीं लगाइए। I am saying कि अहाँ दिमागके बुद्धिके इस्तेमाल करियौ, अहाँके ऑब्जेक्टिव हृदय स्पष्ट रहक चाही जे हम चोरि करऽ लेल नहि एलहुँ हेँ। एतऽ चोरिके बात छै, 5 करोड़ चुनावमे खर्चे बाप बाप करतै। जाहि दिन शपथ लेतै ने ओकर अगला दिनसँ कहतै रे कोन पोखरि बेचियौ, ओकर अगला दिनसँ कहतै रे कोन सड़क कब्जा करियौ। ओकर मतलब अहाँ कहऽ चाहै छियै जे चुनावमे जीतऽके लेल ढेर सारा प्रोपगेंडा खेल कऽ एता, हुनका माध्यमसँ ई कहऽ चाहै छियै मधुबनी शहरके बेच देथिन की? 5 करोड़ अपन अपन कथी लए, बड़का दानवीर कर्णके औलाद छथि जे लगा रहल छथिन। बड्ड सुनू यौ, एहन जे अहाँ दानवीर कर्ण रहितहुँ अहाँ सब तहन तऽ 5 सालमे लगेने रहितियै। एखन जे जाकऽ मोहल्लामे ईंटा खसबै छियै। अहाँ मधुबनी शहरके लोकके डरा रहल छियनि। हम मधुबनी शहरके लोकके चेता रहल छियनि। नहि, डरा रहल छियै। चेता रहल डरा रहल छियै। ना, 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 एकदम सावधान कऽ रहल छियनि। अगर ओकर नीक इंटेंशन रहितै तऽ 3 साल पहिले जे अहाँके मोहल्लामे जे पानि लागि गेल रहए तखने आबि कऽ 2 ट्रैक्टर ईंटा खसा दितै ने। कोनो एहन कारण नहि छै जे मधुबनी एकटा रोजगारोन्मुखी शहर नहि बनि सकै छै, कोनो एहन कारण नहि छै। किया तऽ हमर सबके कनि इज्जतो प्रतिष्ठा दाव पर लागल अइ मिथिला पेंटिंग दुआरे। एखन ऑस्ट्रेलियन एम्बेसडर आयल रहथि, कनाडाके एम्बेसडर आयल रहथि, दुनिया भरिके टूरिस्ट मधुबनीमे अबैया। मधुबनी कहै छै Madhubani art is so beautiful and Madhubani is so dirty, people of Madhubani are so dirty and Madhubani painting is so beautiful कहै छै ने। तऽ हमरा ई कतहु कॉन्फ्लिक्ट लगैया। दुनूके सामंजस्य कोना करबै? पेरिस अगर आर्ट सिटी छै तऽ पेरिस आर्टके अतिरिक्त ओ शहरो बढ़िआँ छै। तऽ मधुबनी अगर कला शहर बनेबै तऽ मधुबनीमे एग्जीबिशन होबाक चाही। मधुबनी सुन्दर शहर जे अंग्रेज आबै तऽ मधुबनीके शहरमे घुमैत एना कऽ, ओतऽ आर्ट सेंटर छै, ओतऽ किछु छै, ओतऽ नहि बुझलियै। अगर हमसब आइ काज केनाइ शुरू करबै तऽ अगला 20 सालमे हमसब मधुबनीके ट्रांसफॉर्म कऽ सकै छियै। थिंकिंग कि एकरा पैघ शहर बनाबऽके छै। आब जतेक टाके ज्योग्राफी भऽ गेलै, बहुत देर बात भऽ गेल, आब अहाँके रोकऽ चाहब। अगला 20 सालमे मधुबनीके आबादी हैत 25 लाख। 25 लाख आबादीके सस्टेनेबल डेवलपमेंट करऽ लेल की की चाही, पानि तानि, ओ प्लान कऽ कऽ मास्टर प्लान वाला, तहन ओहने आदमीके चुनबै ने, ककरो चुनि लेबै, भूमि माफिया चुनि लिअ। आब जनता मालिक। आबऽवला जे चुनाव अछि ओहिमे देखऽ पड़त जे जनता कोन तरहसँ निर्णय लै छथि, रणधीरके तरफ छथि या अन्य तरहक जे उपयोग चुनावमे होइए ताहि तरफ छथि। तमाम तरहक बातके लऽ कऽ रणधीर झा एहि चुनावी जे महाबेला अछि, चुनावी जे महासंग्राम अछि, चुनावी जे धमगज्जर अछि, एहिमे अपने आपके अकेला नहि बल्कि जनताके बल पर खाड़ छथि आ कहै छथि जे मधुबनी शहरके हम सुन्दर बनायब। तऽ अपनेके ऊपर अछि जे अपनेके सामनेमे बहुत लोक मेयरके रूपमे, मेयरके रूपमे आयल छथि, तऽ अपनेके वोट अछि, अपनेके हाथमे एकटा वोट अछि। मधुबनी शहरके सुन्दर बनाबऽके लेल अहाँके लगैए कि ई उम्मीदवार नीक अछि, ई उम्मीदवार नीक अछि, तऽ अपने सब अपना विवेकके आधार पर चुनावके समयमे मधुबनी शहरके सुन्दर बनाबऽके लेल वोट करी।